हाँ पेट वाला भाई खैनी वैनी खेबा कतऽ गेल ला खेत में कथी करे गेल ला खेत में तीसी मुसी के के नहीं तीसी मुसरी बस आन के तीसी मुसी गाँव है हाँ हम इहो गाँव ना सुनै छै हम जबै नहीं रहा है कतऽ जेबा नहीं रा से हमरा कह के के खियतै है जबै हम अपना माई बाप से भेंट करबै है नहीं जा जा घर जा कतऽ जेबा नहीं रा उरा अपन हम कह के के खियतै हमरा हम भूखले रह आय जा जा नहीं जा ना हम जबै कहै छियौ नहीं जाइला तऽ कैला जिद करै छा ये ई बुझाइए जेना खरीद के हमरा लायल हवे ये बुझाइए एकरे गुर्त में हम रहबै सब दिन हम जबै ना मतारी बाप से भेंट करे है नहीं कहै छौ जाय तऽ नहीं सुनै छौ हम खबै कथी कई दिन में अयबह 10-15 दिन में अबै 10-15 दिन तक ल हम ये नूने चूड़ा फाँके रह से हमरा कह के के खियतै से कहत अब ई समझतै कते खते से देखै छौ इहे एने बेकल पुतोह एकरे कहै है आब ससुर के खानाइयो पिनाइ के छोड़ के एकरा मताई बाप पर ध्यान लागि ला ला जा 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 आ 10 दिन तक हम जो नूने चूड़ा फाँके रह तू जा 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 हे की कहियो भाई पुतोह सब ये आब कल में नहीं रही लावा कने खाइ छियै एहने पुतोह के कहे बेकल पुतोह देखै छौ हम कहलियै तऽ आब केहन रुआब सकै हम जबै ना जाओ आब सोचते ही तऽ हम नूने चूड़ा फाँकि नूने चूड़ा आके के। खा लेबै की करै छी हाँ नून चूड़ा के नहि बुझल की कहियो पेट वाला भाई एकरे कही बेकल हाँ, पुतोह एकरे कही बुझल बेकल। कहल में नहीं देखल हाँ। कहलियै तऽ झपारि देलकै हाँ। आब कथी करतै आब भूखले रहे पड़तै तऽ कोनो बात नहि लोग हमरा जरे चलतै कतऽ हमरा नहीं रहा ठीके है तब 10 दिन तक ले हम वही रहब तो रहती वही साले तऽ ठीके है जा तैयारी कर हम चलब वही आ एक कौआ धक खियावे वाला नहीं है साफ तो मरे गेल आब तूहो रहला कह धके खियावे वाला तऽ कहै छौ नहीं रे जा तो चलो चलो हाँ तो ठीक तैयारी है कर चलते हमरा जरे तैयारी हो हाँ जा तैयारी कर चल आ, तैयारी कर जा की कहियो भाई बुढ़वा एनी अबथिन ना ला आब देखे छो कनिया बजबै है घर है आब जाय पड़तै नहीं सुनबै तऽ हमरा खर्चा पानी बंद हो जाए सेहो कह के खिबे आब बजबै है आब जाय छै ला जा हाँ, जा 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 पेट वाला भाई हम तू जा जाइ। लेती मोटा बोक लेथिन ई। आ ई घर द्वार सुने छोड़ के चले अयबह आय से कह तऽ ई घर द्वार सुने छोड़बह एहि घर में कथी से हम अथी ले जाते के चोरा के घर में तो मूसा दंड घीचै छै बराबर धन छी तोरा बुझाय मुसा दंड के छै ला तोरा जे विचार करे हो से कर चल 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 उठाबुक मोटा एते बड़का मोटा हमरा उठतै आब डाँट टूटि गेल हबे धौना दुखाइ लगतै एहन मोटा बुझाइ छै घर के सब कतू बाजि लेने छै बाप मतारी लग जेतै तऽ सब कतू बाजि लेतै हमरा बुते नहि चलतो ए बुझा के कि सारा चीज हम ही धऽ लेलियै है, जे हमरा नैहरा में नहीं कुछो इतना खीर बना ले इतना पूरी बना लेलियै है। एकरा घर में के सब सामान हम लगाइ छी तोरा बुझाइ है छोट बके मोटा है ला चल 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 आब चल बेकहल पुतौ एहने होइ है बुझल आब चल तू जे कहबा से मानै छौ चल रुका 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 हमरा आब ई पगड़ी तगड़ी बान्हे दा धऽ लै छियै ला आब बान्ही पड़तै बूढ़ो में आब हमरा पगड़ी की करी पुतौ होइ बेकहल पुतौ होइ पगड़ियो नहि बनाइए बान्हे पड़े पगड़ी आब कथी करू बेकहल पुतोह सब है आब ओकरा जोने मुंह लगायब तऽ खर्चो पानी बंद कऽ देत खाहू ला नहि देत ला उठब एते भारी मोटा हमरा बुते चलतै बढ़ ना आगा हम तो रसे रसे जब बढ़ आगा बढ़ बढ़ ना आगा अब रसे रसे हमरा तऽ जाय पड़ै है आ पुतोह के बात नहीं मानबै तऽ हमरा के के देतै कह के कहियो के नहीं देत खाय ला आब जतऽ जतऽ कर हम जेबे करै छै चल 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 आब तू जे जे कहबा ते से करे पड़े हो तो चलि नहि सकै छी। हाँ, ओनी कतऽ जाइ छै? ए, ओहि दऽ के चल ने। ना, हम एहि लऽ के जायब। हम ई रास्ता देख ले छी, हम एहि माहे न जायब। हमरा गाँव के रास्ता है तऽ हम ना देख ले छी। हे, कैला जिद करे छै? आइ दऽ के चल ने। ना, हम एहि लऽ के जेबै, चलो। ल ल, चलो चलो चलो। ये नहि बेकल पुतो है, बात नहि करबै तऽ कथी करबै? अब ये एही जगह कथी तो एही दऽ के चलो चलो चलो। तू तो जोर जवान छ। ला, तोरा हम कहैत रहलियो ह कि ओहि दऽ के चल, तऽ नहि गेला। अल्लाह, आब पानी के हेला हेल। आब रह हिय, आब जे खोल चप्पल, खोल मोजा, खोल, तब ओहि पानी में हेल। हम तऽ जे जाइ छियो। ला, देखै छो, हमरो अपनो जान पहाड़ हबे। हम जाइ छी आ एक मोटा धऽ देने छ। ओ बाउ, केना केना कऽ के जाउ हम? एते पानी है आ केना केना कऽ के जाउ? ओ दै, ओ दै दादा, ई मौगी सब पुरचोदो के बेटी सब हमरा तऽ तबाह कऽ के धऽ देलक। बुढ़वा, एनी अयथिन जल्दी, ई जूता मोजा बकथिन तऽ हमार। देखो तऽ, आबा ना। आब उ जूता मोजा बोकब कि एक मन के मोटा हमरा पर धऽ देने छ से बोकब कि लाठी बोकब? केना होते हमरा आयल से कह तऽ। आब उ जूता मोजा हम कतऽ धऽ लेबो से कह। आ जूता मोजा बोकौ के ना, बड़ लाज लगै छै। की दनी धरो के जूता मोजा। है, आ गांव के आदमी सब देखते तऽ कथी कहते कि पुतोह के जूता मोजा बोकने है। ई गाँवे के लोग सब एकरा खाइला देतै। बड़ लाज होई की दनी। ई नीमन लागे है। जूता बोकक चुपचाप, ना तऽ खाइला नहीं देबै। ला ने तऽ हम कोइये बोकियो। और ये देखे छो, एते भारी है मोटा, एक मन मोटे हो। आब एगो हाथ में लाठी हबे, एगो हाथ से मोटा पकड़ने छो, कोन हाथ में जूता बोकबो? आब तू कहे छ नहीं खाय ला देबो तऽ मारल हारल कुत्ता तऽ मार पीबे करे। ला, आबै छियो। हमरा धोती सरियाबे दे, हम अबै छियो, अबै छियो। ला, धर धर जूता, ओये धर धर, ओये जूता धर ने, ओये जूता ला। आब हम अबै छी। आब ने, आब आब। चलो नहीं होइए, एते भारी मोटा बोका देने हबे आ ओहिमे कहे जूता बोकेला। हम कतऽ जूता बोकबै? ला, देखो जवान, आ बेकहल पुतहु एकरे कहे, ससुर जोते जूता मोजा बोकतै। आब तऽ हम केना लू? आब बैठो नहि होइए तऽ। अब तो केना जूता धरिए आ केना हम लाठी लेबै? एते भारी मोटो बता देने, केना के हम लेबै? बेकल पुतहु है आ नहि करबै तऽ एके गो बेटा हाथ आ पुतहु हमरा नहि खाय ला देतै तऽ के खाय ला देतै? सब धोतियो भीज गेल। कहे बोलू, नहि जूता बोकबा तऽ खाय ला नहि देबो। आब एके गो पुतहु हबे आ एके गो बेटा हबे, आब के हमरा खाय ला देतै? आब जूते बोके पड़े तऽ बोक लेबै। आब बेकल पुतहु, ओकरा लाज नहिए होइए तऽ आब हम कथी करबै? बुझल ह? आब ला ना, जूता पहन ला ना। ला ला, जूता पहन ला ना। ला ना, जूता धरा ना। हम ना पहनबे जूता, हमरा गोर में थाल लागल हबे, केना पहनू? जूता चुपचाप धैले रह, न तऽ मोजा हेरतै तऽ हम खाए ला ना देबै। चलो चलो, तू खाही के धमकी अबै है, चलो चलो, अब धरी पड़ी तो कथी करिए, चलो।